जानै छी भैया के कहली कि झमेली बउआ लागी दू चार टा बैगन है ना ओहिके साथे साथे दू चार टा टमाटरो लऽ लेबै। भौजी टमाटर के नमस्कार भौजी। ए पाहुन एलन, आउ नमस्कार नमस्कार, अहीं के इंतजार करै छलियै। नमस्कार। आउ बाबू। कहू की हाल समाचार है? ठीक, अपन कहू ना। आ ये अरे अपन त नीके है। बस सुनी जगह। आय आय लिया मोटालू आ ये मोटालू। पहिने कहने रहती कि हम आबि रहल छी तऽ हम की करती, अहाँ ला एते बड़का खुट्टा गाड़ के रखने रहती ना। की अहाँ खुट्टा खुट्टी के बात कह रहली हन? लोग ना अहाँके बुझे के चाही जे जनाना घर में नहीं रहे है त की की दिक्कत होय है मर्द के। पिछवाड़ा में जट्टा भऽ गेला। है, केहन बात कहै छी? हमरा बुझाइए कि 4 महीना इनका अयला भेलैए, 4 महीना में चारो दिन आके सएह सुतल नहीं होता। सुनू ने, देखने छियै कते ने पगला गेलै जे फटले से निकलि बचैले। हाँ ये बेहोश भऽ जाइ ये छै। माय ये हमरा बुझाइए अहाँके बहिन फाड़ि दे। धरफड़ धरफड़ में पेढ़ा गेलै। अहाँ तऽ सब दिन के अल्टर रहि गेल। हाँ। आ ये फिर हमरा अल्टर किया की किया कहै छी अहाँ? आ ये ये एहन बजे लऽ के लोक ससुरारि आबै छै। ए अंगना घर में नहीं समझा सकै छी, घर में ले जाके बिछौना पर तऽ बुझा कहाँ भौजाइए छै ने, भौजाइ लग पूछो पैसा। देखियौ वो छैने पर किया हमरा समझेतै? समझाबै के आरो कोनो जगह है ना? है हम जे समझबै इनका तऽ हमर सएह कतऽ जायत। बाप रे, बीकानेर से जे दाल बुट लऽ के आयत हमरा ला बैगन हाला हाँ। से हम ककरा देबै? रह दियौ, अभी रहथिन एतै सकरात में। आ ये सक तिला संक्रांत में एतै रहथिन, पोखरी में नहाइथिन, लाई चूड़ा खैथिन आ दही चूड़ा खा के देह गरमैथिन, ठंडैथिन की ये? अरे यहाँ तिला संक्रांत के चलते ना हम एलिए हन लेबऽ ला हिनका। ए ए? ई समय चके में जे एलै तहिया से अखन तक एतै पर उ है। की भऽ गेलै तऽ ई नैहरा में लोग नहीं रहै छै। आ छह एते महीना से। दिन तक रहतै नैहरा में? हाँ रह दी। कते दिन छियै लहरा में तऽ अहाँके की होइए? लोक लहरा में बाबू। रहै ने। हाँ। हमहूँ असगर छियै ना, बाबू एकटा छथिन तऽ ओ मचाने पर बैसल रहै छथिन दूरा पर भरि दिन। हम असगर रहै छी। भौजी अहाँ नहीं बात बुझै छियै। हम सब बुझै छी, रह दियौ। की की हमरा दिक्कत होइया ओतऽ पर से हम जनै छी। हम जनै छी अहाँके बिछौना के अलावे कतौ दिक्कत नहीं होइ छै। आइ केहन बात कहै छियै? कनिया। हाँ बाबू। भेल। आ बाबूजी गोर लगै छी। आ नीके रहू नमा, ठीक छी पाहुन? आ हाँ हाँ हम छी नीक। बाबूजी पाहुन कहै छथिन कि जे ले जैथिन बौआ के। नहीं अखन पाहुन अखन रह दे, अखन तिला संक्रांत भरि रह देथिन अब तकर बाद लऽ जेबै। बाबूजी तऽ अहाँ तिला संक्रांत मनेबै आ हम नहि मनबै छियै? ऐं? ई नहि रहतै तऽ चुरलाई के बनेतै, मुरलाई के बनेतै? अहाँ अपना बहिन ओतऽ चलि जाउ। कनिया बनला तऽ एक मुट्ठी दए ने कनी। रे बाप रे बाप, बाबूजी अखन तऽ कनि देर पहिने मुड़िए लेलखिन हँ। एके मुट्ठी दऽ दे ताले हम फाँकब ओतऽ। जा ने आबै छियै लऽ कऽ। लाई मुरही बनै में नहि टाइम दे बुच्ची। लगै है बाबूजी। कनी फाँका नहि खाइ छी ने तऽ नहि नीक लागै आ मोने नहि लागै आ ओतऽ। कुर्ता औरत कुर्ता औरत। आ ज्यादा एते जे चूड़ा मुरही कनिया नहि के पकड़ा फाँकौ। ने। ले अयतै। आब भेज दी। आ मचान पर बैस के अपना गिनैत रहिया तोमर, आ बन जेतै तऽ हम बजा आ लेबै। लाइ बनि जेतै तऽ हमरा कनी भेज दैत। जात नहि, हिनका अखने जीव से हर भेज दे, जाउ ना। ठीक छै, जा। जा आबऽ लऽ कऽ जा। लऽ हाँ, के तऽ अइहे खाउ। दाइ। अखनो जे है बूढ़ सूढ़ के चूड़ा मुरही नहीं भूलल जाय है। पहले के समय में लगै। हम आ बाबू दू आदमी छियै, दू आदमी में एतबो मुरही मंगैती तऽ भऽ जैतियै, लेकिन ई छथिन तऽ हम कहली कि पाहुन देबे खातिर तऽ नीक जकाँ बेसी कऽ के मंगा लै छियै, लाइ बनबै छियै। एतै रहू, अहूँ रहू ने एतै। केहन बात अहाँ भौजी कऽ रहली हन? ऐं? हिनका बिना हम चिड़ा से छोड़ि देबै? सब साल मनबैत एलियै हन तऽ इहो साल मनेबै। भाभी। आइए। हम नहीं जाएब। अहाँ केना तिलक छोड़ि देखू अहाँ जे है आइए। केहन केहन गलत रखा करै छी। हमरा बता दिअ। हम बता दै छी। ई की करै छै, नमका नमका तिलकुट वाला आनि दै छै हमरा बाजार से। हाँ, नमके वाला। हिनकर तिलकुट काज नहीं करे। हाय, हर वैरायटी के होय है, गोलका होय है, चपटा होय है, लंबा होय है तिलकुट। तऽ लम्बे अहाँके पसंद यऽ? नहीं नहीं। हाँ? गोलकी वाला जे होय है चपटा से हमरा बड़ पसंद है, बुझली? ना हमें नमका नमका खाइ। अच्छा करिया काकी गोलका। उजरा वाला भौजी। उजरा वाला। हाँ, उजरा वाला। गोलका ये पाउल। उजरा तिलकुट बढ़िया लगे है। उजरा? हाँ। हाँ, ये भौजी। आ, ओहिमे फेंटलो रहै छै खाली। करी खाली अहाँके तऽ मजाको नहि करे अबै है। जा। हमरा भौजा पर एना बाजै छियै, मजाक नहि कराबै छियै, आँय? ये किछु गलत बात देलियै नहि भौजी, नहि। तऽ पाहुन हाँ। हमरा एकेटा ननदोस। भौजी सुनू। आ आ सब दिन के यहाँ रह गेली मजाकुअल। तऽ की करू पाहुन, अहाँके गीत अबैया? अरे बियाहो शादी के बाद लोग सुधर जाए है ने। अहाँके हम बिगड़ल नजर अबै छी की? आँय? बिगड़ल रहिती तऽ जेना हमर सएह गेल बीकानेर, कोनो मनसाके पाछू पाछू हम चलि जैती। हँ। आइये भौजी, अहाँ भागल नहि जाइ छलियै ओहि दिना? काल्हि खुना हिनकर भाय आयल रहै। हाँ। ई भागल जाइ छलखिन, भाय संग हम पकड़ि कऽ दै। भाय संगे? हँ। जल्दी अहाँ तैयारी करू, तैयारी करू। नहि ये, एतै रहू। भौजी। हिनके संगे 4 बजे भोर में जाबी पोखर में नहाय। सुनू ने। हाँ। हमे नहि जाम अखन हुनकर संगे। बाबू नहि जेथिन, अब अखन नहि जेथिन, अहूँ एतै आँय? रहू। की अहाँ टंटा कऽ रहली हन? है। हम हिनका जाय बिना लेने नहीं जा सकै छियै एतऽ से। आइ जल्दी तैयार होउ ना, ये लेट भेल जाइए। हमे नहि जाम, अहाँ ओतऽ हमरा बड़ परेशान करैत रहै देखियौ छियै। सीतम हा कऽ रहलै हन। रह दियौ ने। भौजी, केना हम रहा दियै एतऽ पर? आँय? कनिया। अपना घर पर मनाबे के नहीं पड़ब। बाबू चलि एलखिन बाबू। हाँ कनिया। बाबू नहि मानै छथिन। की भेलै पाहुन? कहै छथिन जमेली बुआ के लऽ जैथिन। हाँ बाबू, हिनका जा दियौ आब, बुझलियै? बहुत दिन रहि गेल एतऽ पर। ई आ बात तिला संक्रांति के दिन है, ओतौ ने पर्व त्योहार है। पाहुन, बात समझल करियो ने, भरला पावन में हम केना बेटी के जाय दिए अपना? रे, हमरो सबके ने पावन त्योहार है। किया ने बात बुझै छै बाबूजी? पाहुन, उ आँय? तऽ उ हमसब बुझली, कहली कि अहूँ एतऽ रहि जाउ, 2-4 दिन रहू, पाबनि मना लिअ आ तिला संक्रांति के बाद चलि जायब। भौजी, हम बात बुझलियै। सुनो बाबू। पबनी सबके ने है। बाबू। की कहै छै, कह न। एते दिन रहलियै हम, 6 महीना भऽ गेलै एलो हमरा, बुझलहुँ? आब जा दे, हमरो सब पर पाबनि छै, फेर कोइ नहि ने छै केनहार धनहार। वएह ने बात है। पड़बे करतै ने। अब तू अकेला है, कहै सब करे छै पड़े है। तऽ हम मना केना करियौ? आँय, ओनाहितो बेटी पराया धन होइ। कते एक सुन्दर ने एक दिन तऽ जाइए पड़े है कन बेटी के। कते नीक संगे संगे करै छलियै, खाइ छलियै, आ ई भरला पाबनिमे जाइ छी, अहाँ जाउ। की करबै कनिया? नहि चिंता करू। आब जब झमेलिए कहि देलकै तऽ आब जाय दियौ। चिंता जल्दी चलू। नहि करू। बाबू। की? सोचने छलियै कि लाइ बना लै छियै तऽ दू चारि टा लाइयो राख दितियै, एते बान्हि दितियै। की कहतै लोग हिनका ओतऽ के? छोड़ू ने, ओतै बना लेबै। माय नहि छै तऽ भौजाइ एते मोटरियो नहि एतबा टाके बान्हि के देलकैये। छोड़ू ने, जे नहि है से नहि दियौ। भौजी, ओ सब बात आ ई छोड़ू। मुरही आनलियै ने, उएहमे से एगो पन्नी दाइ के दऽ दियौ। आ एकटा बान्हि लेबै की? हँ, एकटा अपना हम बना अपने लिअ। एकरा चूड़ा मुरही तिल केला सब बनवा देबै, बुझलियै? ओ हम बुझली पाहुन, लेकिन नैहरा से किछु मोटरी के आस सबके रहै छै। तऽ जे है अहाँके पास मे से दियौ। नहि चिंता करू, ओहि सब लए हमरा के देतै? ओतन कोइ देखतै तभिए ने, की करबै? दाइ के एगो पन्नी दऽ दियौ। लाउ, बड़ लेट भऽ रहल है। ठीक छै, फोन करब की। कनिया। गोर लागै छै बाबू। 50 गो रुपया दऽ दियौ दाइ के, गुड़ खरीद लेतै। गोर लगै नहि छी बाबू, बाबूजी। ओहि सब लए खुशी नहि रहू, चिंता खुशी करी। रहू। हमरा छै जर मे भौजी, गोर लागै छी। खुश रहू। नहि करू, नहि चिंता करू। फोन करब। हम करब, नहि चिंता करू, हम फेर आयब। कते नीक सोचने छलियै कि 4 बजे भोरमे अहाँ संगे पोखर नहाय जैती, तकरा बाद दुनू ननद भौजाइ दही चूड़ा लाइ खैती। सब ओतै पर खेतै, बुझली? कते हंसी खुशी। और अब लोग अपना घर दुआर करै है। की करबै, जिद करै छै। तब चलै छी भौजी, चल। ठीक छै, चलू, ओतऽ तक छोड़ दै छी। चल, सब दिना लोक नैहरे में रहै है। कनिया, एतऽ रहू, हम टेम्पू धरा के आबै छी। चलू चलू। चलू। बाबू। हँ। कनि मुरही के थैला रखू तऽ। ल। अबै छी 1 मिनट, बुझली? कतऽ जाइ छी? आइ अबै छी कनि। ठीक है, चल। आ रहल छी। कि छूट गेल पाहुन? छूटलै नहि, एलियै तऽ यहाँ से एको बेर पुछलियै जे पाहुन, नाश्ता पानी कऽ लिअ आँय? हे भगवान। ओहि दुआरे आब फेकते जा रहली हन। बाबू। हँ। लाबू। घुरि जा बाबू। जा। संगे चलि जेबै। चलो। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।